नमस्कार, टीवी टुडे विशेष रिपोर्ट में अपने संपूर्ण गोटे के स्वागत करै छी। हम चांदनी। अखन हम जलेश्वर महोत्तरी के जलेश्वर नाथ महादेव मंदिर में उपस्थित छी, जे जलेश्वर के 1 नंबर वार्ड में अवस्थित अछि ई महादेव मंदिर। आ एहिठाम आइ तेसर सोमवारी लऽ कऽ जे छै से श्रद्धालु भक्तन सबके एकदम उपस्थिति देख रहल छी। आइ जेनाकि श्रावणक तेसर सोमवारी अछि आ ओहिके हिसाबसँ जलेश्वर नाथ महादेव मंदिरमे ओना तऽ विशेषे भीड़भाड़ रहैत अछि। आ आइ ओना तेसर सोमवारी छै तऽ ओहिके लऽ कऽ विशेष आओर ज्यादा देखऽमे आबि रहल अछि। ओना कही तऽ महादेव ई जे अपनेसँ आप रूपी जे छथिन से उत्पत्ति भेल छथिन बड़ा प्राचीन कालमे, जे राजा जनकके समयसँ जे छै से ई महादेव मंदिर छै, जे 4 कोनामे महादेव छथिन तऽ ओहिमेसँ एकटा ई महादेव सेहो अबै छथिन। आ ई जलेश्वर नाथ महादेव मंदिरके एकटा अलग महत्व अछि। ओना तऽ सब मंदिरके किछु ने किछु रहस्य रहैत अछि, लेकिन एहि मंदिरके एकटा कहबै तऽ ई बाबा जलेमे रहै छथिन, जलसायमे रहै छथिन। एक बेर मात्रे जे छै से ई पानिके उपछल जाइ छै। ओना कही तऽ एहिमे जनरेटर मोटर कतबो लगा देबै तऽ ओ पानि नहि उपछल जाइ छै, लेकिन एहिठामके स्थानीय सब द्वारा, एहिठामके जे छै से प्रहरी सब द्वारा जे छै से ओहि पानिके शिवरात्रिके समयमे जे छै से पूर्ण रूपेणमे उपछल जाइ छै, तऽ ओहिमे सब बाबाके लिंग जे छै से देखाइ दै छै। लेकिन सालमे एक बेर मात्र अखन जे छै से बाबाके जलेमे वास करै छथिन। आ जलेमे जे छै से विभिन्न ठामसँ श्रद्धालु भक्तन सब जे छथिन से आबि कऽ एकदम श्रद्धासँ जे छै से बाबाके जल अर्पण करै छथिन। बाबाके आशीर्वाद लेबाक लेल विभिन्न ठामसँ जे छै से एहिठाम श्रद्धालु भक्तन सबके उपस्थिति रहै छनि। ओना कही तऽ मात्रे एहिमे नेपालेके नहि, भारतोके आदमी सब जे छै से ई बाबा जलेश्वर नाथके आशीर्वाद प्राप्त करबाक लेल अबै छथिन। एकदम भोरेसँ एहिठाम भीड़भाड़ देखऽमे आबि रहल अछि। ओना कमरथुआ सब जे छै से एक दिन आगावेसँ आबि जाइ छनि, ओसब रात्रिए काली 12 बजेके बाद जाकऽ जे छै से बाबाके जल अर्पण कऽ दै छथिन। आ तकर बाद जे स्थानीय सब जे एहिठामके अगल बगलके लोक कहैए विभिन्न ठामसँ जे आयल रहै छथिन तऽ 4 बजेसँ जे छै से पूर्ण रूपेणमे एहिठाम भीड़भाड़ बढ़ि जाइ छै। ओना 30-40 हजार तकके अखन आकलन कयल गेल छै। एहिसँ भीड़ बढ़बाक जे छै से आरो अखन आकलन छै जे एहिठाम ओतेक भीड़ अहाँके बढ़तै। आ एकदम ई मन्दिरके अपने आपमे एकटा अलग महत्व अछि। एहिठामके हमसब दृश्य देखाब, अवस्था देखाब, कोन प्रकारे जे छै से व्यवस्थापन कयल गेल छै। ओना एहि मन्दिरके कही तऽ कोनो कमिटी नहि छै, अखन मेयरेके माथ हाथमे छै, तऽ ओहि हिसाबसँ आरो एहिमे नीक हेतै, हमरा बुझाइए आरो सहज हेतै अहाँके बनेने। आ एहिठाम सब चीजसँ व्यवस्थापन अहाँके नीक कयल गेल। ओना कही देखऽमे आबि रहल अछि नेपाल प्रहरी सब एहिठाम ट्रैफिक सब सेहो अहाँके खटि रहल छै, किएक तऽ भीड़भाड़ दिनों दिन एहिठाम बढ़ऽमे अबै छै। आ अखन विशेष कऽ कऽ बाबाके समय छनि, बाबाके दिन छै, श्रावण महिनामे विशेष कऽ कऽ बाबाके पूजा पाठ होइ छनि आ सोम दिन बाबाके दिन छनि, ओहि दुआरे विशेषे भीड़भाड़ रहै छै। तऽ एहिठामके हमसब विशेष कऽ कऽ एहिठामके अवस्था देखाब, एहिठामके हमसब प्रयास करब जे बाबाके जे मन्दिर तक भीतर जेबाक। लेकिन चलू देखै छी जे कतेक सहज भऽ सकै छै, अपने सबके हमसब कतेक देखा सकै छी से। तहिना हमसब अखन जे ई महादेवके जे मुख्य द्वार छनि ओहिठाम उपस्थित छी। आ देख सकै छी जे एहिठाम एकदम लाइन पूर्ण रूपसँ अखन व्यवस्थित छै, जे महिलाके लाइन एक साइड छै, पुरुषके लाइन एक साइड छै। लगभग 3टा लाइन बनाओल गेल छै जे किनको असहज नहि होइ, सबगोटा जे छै से जाकऽ बाबाके दर्शन करथुन। आ एकदम जलमे जे छथिन से जलसायमे बाबा बैसल छथिन। ओना तऽ एहिठाम शिवालय नहि देखल जाइ छै, लेकिन हमसब एहिठामके देख सकै छी। एहिठाम जे चाहबै हम जे सहकर्मीके कनि अपने सबके देखाबै, एकदम शान्तिपूर्ण वातावरणमे एहि द्वारसँ जाइ छै, दोसर द्वारसँ जे छै से निकलै छै। एहिठाम एहिमे देखल जाइ तऽ नेपाल प्रहरी महिला सेहो छै एहिठाम राखल गेल, प्रहरीमे पुरुष प्रहरी सेहो छै, जाहिसँ कि किनको दिक्कत नहि होइ, असहजता महसूस नहि होइ। एकदम सबगोटा अहाँके एहिठाम देख सकै छी जे एकदम शान्तिपूर्ण वातावरणमे जे छै से बाबाके दर्शन करबाक लेल एहिठाम जा रहल छथिन सबगोटा एकदम भक्तिभावसँ भोरेसँ एकदम तैयारीमे। तहिना एहिठाम देख सकै छी जे भक्तजन सबके लाइन छनि। की नाम भेलै अहाँके? बबीता शाह। घर कहाँ छै? जनकपुर घर भेलै। जनकपुरसँ आयल छै एहिठाम दर्शन करबाक लेल? जी, जनकपुरसँ आयल छियै। कतेक सालसँ सोमवारी करै छियै? सोमवारी हम सुन तऽ जन्मे भेलैए 45 साल भऽ गेलै हमरा सुनके उम्र, तऽ 45 सालसँ सोमवारी जते सकै छी तते करै छी। कतेक सालसँ जलेश्वरनाथ मन्दिरमे आबि रहल छी? हमर जन्मे यहाँ है, मायके यहाँ जलेश्वर भेलै, ससुराल जनकपुर भेलै, तऽ अभी ससुराल से आयल छी यहाँ मायके में यहाँ दर्शन करऽ भोले बाबा। कोनो एहन दिक्कत एहिठाम नहि भऽ रहल छै? सहज है दर्शन करऽ? सहज है, पहिले से बहुत सुविधा है यह लाइन में है ना, लाइन के यह सर सफाई पहिले से ज़्यादा है, यह सब चीज़ व्यवस्थित भेल है। तऽ सब छै अहाँ सबके दर्शन करऽमे कोनो प्रकार किस्मके दिक्कत नहि है। अभी लाइन भी है तऽ एकदम सुविधाजनक लाइन देल गेल है, सब चीज़के ठीक है, बढ़िया है। बहुत बहुत धन्यवाद। की नाम छै अहाँके? हमर नाम मनोज कुमार सिंह है। घर कहाँ छै? मनरा खट्टी। मनरा खट्टी छै जी। आ केहन छै एहिठाम व्यवस्था अहाँ सबके दर्शन करऽके लेल? कोनो प्रकारके दिक्कत? कोई प्रकार के दिक्कत नहीं, बहुत अच्छा से दर्शन भेलैया, सब कुछ बहुत सुंदर से है। मंदिर कते अहू सोमवारी करै छियै? आँय? सोमवारी अपनाहु करै छियै? सोमवारी तऽ न करै छी, लेकिन दर्शन तऽ करै छियै। दर्शन करऽ प्रत्येक वर्ष अबै छै? हाँ, करे अबै छी। एहि मंदिर के बारे में की महत्व छै बुझै छियै? भोला बाबा, हमसब तऽ बुझै छी जे भोला बाबा के बहुत ज्यादा महत्व छै। आशीर्वाद प्राप्त करऽ के लेल? आशीर्वाद प्राप्त करे के लेल अबै छियै। कते काल लाइन में रहला के बाद दर्शन भेलै? हमरा कम से 1 घंटा। 1 घंटा लाइन में? हाँ, 1 घंटा। लेकिन बाबा के दर्शन करब वो 1 घंटा कमे बुझाइ? कमे भेलै। दर्शन नीक से भऽ गेलै? हाँ, नीक से भऽ गेलै। चलू, बहुत बहुत धन्यवाद। की नाम छै अहाँके? निर्मला मगर। कहाँबाट पाल्नु? बर्दिवासबाट। कतेक सालदेखि आइराख्नु भएको छ बाबाको? फर्स्टचोटि नै हो। फर्स्टचोटि नै हो। योभन्दा पहिला आउनु भएको? अच्छा। कति घन्टादेखि लाइनमा उभिराख्नु भएको छ? आधी घन्टा भयो। आधी घन्टा भइसक्यो। अब आज तपाईँ फास्टिङ व्रत बस्नु? हजुर। कति सालदेखि बसिराख्नु? भयो 3 साल भयो। 3 सालदेखि बसिराख्नु भएको छ। पुरै सोमबारी गर्नुहुन्छ श्रावण महिनाको? अँ, श्रावण महिना सबै। के चढाउनुहुन्छ बाबालाई? केरा, लड्डु, बेलपत्र, फुल। जुन बाबा जुन भोलेनाथलाई जुन पसन्दिदा फुलहरू छन्, जुन कुराहरू पसन्द छन् त्योहरू चढाइराख्नु? चढाइरहेको छ। साउन महिनामा लाउनुपर्छ भन्छ, हरियो चुरा, हरियो कपडाहरू, त्यही भएर। धेरै धेरै धन्यवाद यहाँलाई। वास्तवमे एहि महिनामे देखल जाय तऽ कहै छै जे पार्वती जे 16 श्रृंगार रहथिन केने, ओहि लेल जे विशेष कऽ कऽ अपना सुहागन महिला सब जे छै से एहिमे हरियर चूड़ी, हरियर पोत, हरियर साड़ी सब लगबै छथिन। वही प्रकार जे छै पूरे श्रावण मेहदी सब लगबै छथिन। आ एहिमे मात्रे खाली विवाहित महिला ने, एहिमे जे अनमैरिड लड़की सब रहै छथिन ओहो सब हुनका सबके देखबनि जे हरियर कपड़ा, हरियर चूड़ी सब जे छै से लगबै छथिन। आ सब गोटा महादेवके भक्तिमे लीन रहै छथिन पूर्ण रूपसँ, एकदम सब गोटा सामूहिक रूपमे बाबाके जे लग पासमे मंदिर रहै छै ओहिमे गीत गबै जाइ छथिन दर्शन करबाक लेल। तहिना हमरा सबके बीचमे छथिन जलेश्वरनाथ महादेव मन्दिरके महन्त उपेन्द्र पाठक जी। जी, अपनेके स्वागत छै। जय हो, कल्याण। एहि मन्दिरमे केना कऽ व्यवस्थापन करै छियै जे ई सोमवारी सबके लऽ कऽ भक्तजन सबके कोनो प्रकारके दिक्कत नहि होइ, केना कऽ कऽ अपने सब व्यवस्थापन करै छियै? ओकर व्यवस्थापन नगरपालिका करै छै, नगरपालिका, गुठी संस्थान इत्यादि सब मिलके करै छै, सब समाज मिलके करै छै। कतेक एहिमे श्रद्धालु भक्तजन सबके उपस्थिति रहै छै सोमवारीमे विशेष कऽ कऽ? कोनो निश्चित नहि रहै छै, करीब 50,000 भऽ जाइ छै, 25,000 भऽ जाइ छै। कतेक हजार अखन तक दर्शन अपनेके कऽ कऽ चलि गेल? दर्शन कऽ गेली होय 40,000 गेली होय, 50,000 करीब। 40,000 आदमी जी दर्शन कऽ गेली। कतेक आकलन केने छी आइ पिछला सोमवारीमे जे उपस्थिति हेतै भक्त श्रद्धालु भक्तजन सबसे? कोनो निश्चित नहि रहै छै, नहि छै, अनिश्चित छै। कहाँ कहाँ के आदमी सब एहिठाम अबै छै दर्शन? दूर दूरके अबै छै, इण्डियाके अबै छै, नेपालके अबै छै, भारत जहाँ तहाँके आदमी पहुँचै छै। जेनाकि शिवरात्रि भेलै, श्री पञ्चमी भेलै आओर श्रावण भेलै, एहि सब महीनामे पर्वमे पहुँचै छै। काठमाण्डू, कहाँ विराटनगर, कहाँ कहाँ सब तरहके अबै छै। पहिनेसँ श्रद्धालु भक्तजन सबके उपस्थिति बेसी बढ़ि रहल छै कि कम भऽ रहल छै? जे पहिनेसँ विशेष भीड़ बढ़ि विशेष भऽ रहल छै, पहिलेसँ विशेष भऽ रहल छै, विशेष तऽ चौगुना भऽ गेलै। आ एहि पोखरिमे जल भरै छथिन, बाबाके चढ़बै छथिन, हिनकर एकटा अलग आस्था छनि, प्राचीन कालमे अपनेसँ उत्पत्ति भेलखिन। मेन चीज पुरन्दर सर जे टाइममे सीताके स्वयंवर भेलै ओहि टाइममे जतेक ऋषि मुनि सब आयल ओ अपना नामसँ एक एकटाके पोखरि खनेलकै। ई भऽ गेलै अपनेके पुरन्दर सर, इन्द्रके सर, एहिके आगाँ जे से वरुण सर, वरुण जीके सर, वरुण देवताके बचनमे। आओर उम्हर एकटा छै भृगु सर, इधर जहाँ तहाँ बहुत सर। पोखरिमे श्रद्धालु भक्तजन सब उल्टे फिर कहाँसँ कचरा एते चलि अबै छै? कचरा तऽ फूल बेलपत्र सब फेकलक ने ओहि लऽ कऽ आबि जाइ छै, आओर कोनो खास नहि छै। बहुत बहुत धन्यवाद देबऽ चाहबनि हमरा सबके एते जानकारी महत्वपूर्ण जानकारी कर लेते के लिए। जलेश्वरो महालिंगो रुद्रेण स्थापित स्वयं, ई पद्म पुराणके लेख छै अपनेके, स्वयं स्थापित स्वयं स्वयं स्थापित छथिन, ककरो द्वारा स्थापित नहि छथिन ई। ताहिके बाद सर्वसिद्धि करंगलिंगम, जे मनमे होइ से पूरा होइ छै। सर्वसिद्धि करंगलिंगम वारुण्यांग च जलेश्वर स्नान दर्शन मात्रेण कोटि पितृन समुदय। मात्र स्नान दर्शन कयलासँ हिनका कोटि पितृके उद्धार होइ छै। जेना अपने गाय गेला उतर 21 पुरुषके उद्धार सिद्धांत छै, एहिठाम जलफूल चलल कोटि पितृके उद्धार होइ छै। समय समय जेना श्री पंचमी भेलै, शिवरात्रि भेलै और श्रावण भेलै और श्रावण इत्यादि, ई सब मेल पर्व सब लोग इसी बढ़िआँ जकाँ सब भीड़ रहै छै। नाम छै अहाँके? नाम हम जय कुमार झा। हम कतेक सालसँ रहै छै मंदिर एहिमे? हम तऽ मोटा मोटी 10-12 साल से लगातार एहिमे ड्यूटियो कर देली, मंदिर बनैली, ई पोखरी तोखरीके सबके सफाई करबैली, ई घाटो बनबैली, आर्मी द्वारा भी सब ठेका लगलै, सर सफाईके हाकिम भी रहै, ई सब ठेका देलकै, 55 लाख रुपया बनलकै, खायवला तऽ खाइए लेलकै ओहिमे। आ देखो कते जलेसरके नाश कैले है ई सब राजनीति नहीं लोग सब, जे लूट तंत्र कहै छै से लूट तंत्र हो गेलै नेपालमे अभी तक, क्यों है मतलब है ना है, जे ढोआबै छै कनिका मनिका खर्च केलक सब खा गेल। देखो कते मंदिर पुरान सब पड़ल है, नामी नामी मंदिर सब पड़ल है, ओकरा कोई व्यवस्था नहीं कर रहल है कोई। प्रतिनिधि के कहू तो तैयो नहि सुनै छै, नगर पालिका कहू तैयो नहि सुनै छै, सी डी ओ कहू तैयो नहि सुनै छै। आ ई सब हमसब तऽ अपना जते ताकत रहे बल रहे तते हमसब अपना आर्मी द्वारा ये सब द्वारा हम अपने पहल कऽ के करबैली सब। देखिए जते घाट है ई सब रहे एते एते ऊँचके, ओ सब हम कम करबैली अपना हाथे, हमरा हमरा लाइनमे रहे। एहि प्रकार सब मंदिर के देख रहल छी जे व्यवस्थापन तऽ छै कयल गेल, लेकिन एहि पोखरिमे एते कचरा कहाँसँ आबै छै? पोखरिके कचरा लोक फेंक दै छै। के फेंकै छै? लेकिन अगल बगल वाला आदमी जे है ना घर पट्टी सब ओ फेंकै छै, बुझलियै ना। और बा कते हमसब कार्रवाइयो केलियै, लेकिन सुनैवला हम अकेला आदमीके कोई सुनैवला नहि, बुझलियै कि ना। हमसब हनुमान के समिति भी छी, बाबाके समिति भी छलै, लेकिन अपनेमे मुद्दा होइत होइत सब टूटि गेलै। बाबा के आज दिनों दिन कतेक एहिमे भक्तजन सबके उपस्थिति रहै छनि, कतेक देखै छी? आइया कते उपस्थित रहै छै से आइया उपस्थित रहबे करे, तू भरि दिन भरि राति न कमी होइ छै। हाँ कमी न होइ छै। बाबे की है ना कि जले जले से जलेसर उखड़ल है, जले से उखड़ल इंडे से। आ नहीं तो परिवेश करके देखू एक बाजी, जकरा विश्वास न होइए वो व्यक्ति आके देखू, एकदम एकदम प्रगट बाबा है ये। माँ जानकी के ब्याह भेलै तो वही प्रगट में है वो, माँ जानकी के ब्याह भेलै उहे भोला बाबा है। यहाँ है चार कोना पर बाबा, चारू कोना पर माँ जानकी के लगे है ब्याह के लगे, वही टाइम से है वो। लेकिन लोग इतिहास में एकर खत्म कर दिले, इतिहास न है। आ जते हिंदू है ना वो सब अहाँके खौकारे है। देखिए देखिए हिंदुओं में देखिए उहे ताल है कर दिले, कोनो समस्या नहीं बुझै छै हिंदूके। हिंदूके राजनीतिक कारणसँ जे छै से धार्मिक आस्था पर सेहो प्रहार पर राजनीतिक कारण से डूबि रहल है। कुछ दिन जोर कलकै, लेकिन ओकर बाद देखै छै सब डुमाने है में, कोई केकरो से मतलब न है। अहाँ देखू ने एहन मंदिर कएगो है बनेवाला नहि बनै छै, ढौआ आबै छै 5 लाख 50 लाख, लेकिन ओ खा जाइ छै। किया नहि बनल छै एहिमे एखन तक? समिति में अपने मारि झगड़ा छै। समिति है छलै बनेने, हम भी सब चली बनेने, गौ समिति, मंदिर समिति आ हलमराना समिति, यहूमे पार्टीशन होइ छै। देखू अहाँ जाके, काल्हि मंगल है ना, एक बार जाके देखू, आ ये 2 जगह होइ लगलै पार्टीशन से। ई सब कहलियै कि ढौआके लोभ से, ढौआके लोभ से ओ सब ना होइ छै। हमसब 1 रुपया ना खाइ छी, आगे पता लगा लो ओहि समितिमे, वही मंदिर वही आगे आगे चला लो। हमसब 1 रुपया भी आरती पर होइ छै तऽ वही जमा करै छी, जमा करै छी, वही जाके देखू 2 लाख रुपया से कम न होतै कहियो। लेकिन इएह सब ई सब खा जाइ छै लूटके, गाँवे गाँवे जाके भड़काके ई सब खा जाइ छै। इएह हिंदूके नियम है, लूट तंत्र है जो लूटो लूटे दियौ। हाँ सुनू हिनकर बात जे एहिठाम मंदिरमे अखनो राजनीतिकरणके कारणसँ जे छै से पूर्ण रूपसँ ध्वस्त भऽ रहल छै। जे आस्था जे राजा जनकके पलासँ एहि मन्दिरके आस्था छनि, एकटा अपने आपमे ई प्रकट भेल छथिन बाबा, लेकिन ओहि चीजके जहाँ तक संरक्षण होबऽके चाही ओ चीजमे जे छै से पोलिटिकल राजनीतिक घुसलाके कारणसँ कतहु ने कतहु जाकऽ इहो आब अहूपर प्रहार भऽ रहल छै। वास्तवमे जे एहि पोखरिके देखियौ दृश्य, ई मात्रे खाली एहिठामके स्थानीय सम्बन्धित निकायके ध्यान नहि, एहिमे कमतीमे एहिठामके स्थानीय वासी के होबऽ के चाही, जे श्रद्धालु भक्त भक्तजन सेहो अबै छथिन। एहिमे कचरा नहि फेकबाक चाही, जल जतेक साफ रहतै ओतेक नीक रहतै। जल साफ करबाक लेल सब गोटाके ओतबे दायित्व बनै छनि, लेकिन एहिठाम आदमी सब जे छै से फोहर ओहिमे फेक दै छै। तऽ ई एकटा जे छै से बहुत ज्यादा दुखद बात छै। एहिपर आदमी सबके जनचेतना जाइ आ कमतीमे आदमी सबमे समझ खुलै, शुद्ध होबऽके चाही। जाहिठाम अहाँ दर्शन करै छी, जाहि जल लऽ कऽ बाबाके अर्पण करै छी, ओहि जलमे जे छै से अहाँ सब कचरा फेकै छी। तऽ हमसब आइ जलेश्वरनाथ बाबाके दर्शन करेलहुँ। अखन ओना लगभग 2टा सोमवारी अछि, प्रयास करब हमसब जे आरो दिन दोसर शिवालयके दर्शन अहाँ सबके कराबी आ बाबाके आशीर्वाद सब गोटापर बनल रहै। आ हमसब अखनके लेल जे छै टीवी टुडेसँ विदा लेब, तब तक अपने सब टीवी टुडे देखैत रही। नमस्कार।